की की चाहै छै आब पुलिस पराइए गेलै सहोदर गेलै, हमर बहिन जहिना गेलै तहिना हमरो देखा देब। आ कथीके पुलिस दरोगा छै? किछो के नहि। ओकरा पकड़ि कऽ नैहरासँ आनू गाँव, जाहि गाम गेला ताहि गाँवसँ पकड़ि कऽ लाउ, ओकर जड़ जमीन छै सबटाके। हमरा सब एखन मधुबनी जिलाके झंझारपुर प्रखंडके झौआ गाँवमे छी और जाहि तरहक अपना अपने लोकनिके दृश्य देखा रहल है, तो देख कऽ पता चलत है जे एतऽ एकटा एहन दुर्घटना भऽ गेलै है जकर शायद चर्चो करऽमे हमरा अजीब लागि रहल अछि। और एकटा छोट छिन बात लए जखन एतऽ एलहुँ तऽ ईसब कहलथि है जे एकटा आम लेल, आम कतेक केकर हिस्सा पड़तै ताहि लेल पाछासँ मारि कऽ ओहि जे पुरुष छलखिन हुनकर हत्या कऽ देल गेलनि आओर ताहि सङ्ग हुनकर माँओके, आओर दुनू अस्पतालमे छथिन। देख सकै छी अपने सब जे माँ आओर बेटा दुनूके मृत्यु भऽ चुकल छनि आओर पोस्टमार्टम लए लाश एखन हॉस्पिटलमे छै, सदर अस्पताल मधुबनीमे। आओर जे कन्ना रोहट छै आओर जे आङ्गनके स्थिति छै ओ अपने लोकनि देखे सकै छियै जे ई आश्चर्य लागैत छै जे जमीन जायदाद, हमरा लगैत अछि कि छोट छोट एक धूर जमीन लेल आओर ई आम आओर कटहर लेल अगर एहि तरहक घटनाके अंजाम देल जेतै तऽ आखिरकार कतऽ छै मधुबनी जिलाके ओहि लोक सबके जे हृदयमे कहै छलै स्नेह आओर प्रेम देखल जाइ छै, तऽ कतऽ छै ओ स्नेह आओर प्रेम जखन अहाँ अपन भाय भैयारी दियादके एहि तरहसँ निर्मम हत्या कऽ सकै छियै? तऽ फेर ककरा पर विश्वास कयल जेतै? ई सब एखन एते डरल छथिन जे कहलखिन जहन दू गोटेके मारि सकै छथिन तऽ ई सब तऽ कखनो घुसि कऽ ककरो मारि सकै छै। तऽ घरके लोक बहुत डेरालो छथि। हम कोशिश करै छी जे किनकोसँ बात करी आओर जानऽके कोशिश करी जे आखिर भेल की छै। जाहि तरहक कन्ना रोहट छै, एतेक लोक छथि, एतेक मने पूरा आङ्गनके जे लोक छथि से कानि रहल छथि आओर हमरा लागै जे बात किनकासँ करियनि, लेकिन करऽ पड़तै। देख सकै छियै जे ई 3 महीना ब्याहके भेल छलनि, ई भाउज छथिन हुनकर जे लड़का मरलखिन हँ, यानी कि हिनकर दियौर होइतथिन। आओर ई घरमे कहलखिन जे चाउरके सीधा तीधा ओहिना लगले छै भलसा घरमे। हम सहयोगीसँ कहबनि कि कनि भलसा घरके सेहो देखा दैत, जे कहलखिन जे खाना बनि रहल छलै, चढ़ल छलै खाना आओर ताहिके बीचमे एहि तरहक घटनाके जखन अंजाम देल गेलैए तऽ अहाँ सोचि सकै छियै जे कोन तरहक ओहि मोन मस्तिष्कमे आतङ्क रहल हेतै आओर कोन तरहक ई कृत्य छै जे एतेक घृणास्पद छै। किछु आम लेल एहि तरहके घटनाके अंजाम देनाइ कतहुसँ उचित नहि छै। आओर की कहि सकै छी? देख सकै छियै जे की भेलै एतऽ जे भेलै आइ भोरमे घटना। सासुरसँ एलियै यऽ, हम नहि छलियै। एतऽ के सब छै? मुर्दा चलि गेलै तब हम एलियै यऽ देखै लए। हम सासुरमे छलियै यऽ। सासुर से? हँ, मुर्दा। की मने मामला की छलै? मामला कहै छै आम लए भेलै यऽ, आम तोड़ि लै छलैया ने, ओहि लए हल्ला हुज्जत नहि भेलै। ओ खाली कहै छलैया जे ओ चुपै हो एलैया, कहै छै कोदारि लऽ कऽ काटि देलकै अङ्गनामे अनेरो। हल्ला हुज्जत किछो नहि भेलै। आम लए झगड़ा होइ छलै कलममे अनदिना, आइ नहि होइ छलैया। कोनो झगड़ा? कोनो झगड़ा नहि छलैया। हेबे दै छै चूल्हा लबका चढ़ल छै, खाना बनि रहल, जनार दै छलैया भैंसके, जनार खीर रन्है छलैया लबका चूल्हा पर आ ओ एलैया अङ्गना ढुकि कऽ झोंट पकड़ि कऽ कोदारि लऽ कऽ काटि देलकै। पकड़ेलखिन या भागि गेलखिन जे मारलखिन? हँ, मारि कऽ जाबे लोक दौड़ैत दौड़ैत ताबे भागि गेलै, भागि गेलै। पुलिस सब एखन आयल छथिन एतऽ तऽ किछु कहितो छथिन जे हवे लऽ गेलखिन, दुनू टाके लऽ गेलखिन हॉस्पिटल। आब ओहिठिना आब की निर्णय हेतै से तऽ आब उएह सब करथिन। आँय, हम एतबे कहै छियनि, खूनके बदला खून लऽ लेथुन, खूनके बदला खून लऽ लेथुन। एना ने मोन बढ़ि जेतै, घर ढुकि कऽ लोकके मारतै। आँय, दुस्साहस भेलै। आँय, भेलै ने? आँय, आइ जे कमजोर के घर ढुकि ढुकि मारतै, आइ ओकरा मारतै, काल्हि ओकरा मारतै, काल्हि ओकरा मारतै, तऽ ओकरा तऽ शासन हेतै ने? तऽ ओतबे कहै छियनि, शासन कऽ देथुन। देख सकै छी अपने सब जे खैर आक्रोशमे छथि तऽ ई खूनके बदला खून, ई सब चीज तऽ खैर एखन तामसमे एकटा नहि दूटा खून लऽ कऽ मस्तीमे भागि गेलै। मस्तीमे एक अथी दर्द भेलै जे केना कोदारि चलेबै। ओकर बेटीके रेबालके तऽ घर लगा लेलकै तब जान बचलैए। ओकर एगो बेटी छै पिलुआ बराबर, ओकरा रेबाल तकरो तकरा रेबालके जे ओकरो मारि दैतै तऽ ओ घर लगा लेलकै हबर हबर, तैँ ओ बेटी ओकर बचि गेलै, नहि तऽ बेटियोके मारि दैतै, तीनू टाके मारि दैतै। बेटा से बाहरमे छै एकटा। देख सकै छियै जे एकटा बच्चा छलै तकरो कोशिश केने छलखिन जे ओकरो मारि देत, लेकिन ओ जखन गेट लगा लेलकै तऽ ओ बच्चा बचि जाइ छै, लेकिन कोशिश इएह छलै जे ओकरो मारि देल जाय। जे कोइ तऽ ई गवाहे दै लए नहि रहती, केओ गवाही दै लए नहि रहथिन। मतलब अगर ई सब गोटे डरल छथि कि जखन अगर एना अङ्गना घुसि कऽ ककरो मारि देल जेतै तऽ फेर कतऽ सुरक्षित छथिन लोक? अपना घरमे अगर सुरक्षित नहि छै लोक। आओर आइ कहि रहल छथिन जे हिनका सबमे किछु भेलो नहि छलनि। आमके विवाद अहिना दियाद सबमे चलैत रहै छै, जमीनी विवाद, आमके विवाद, ई सब अपना जगह छै, पर ओहिके बदलामे ककरो जान लऽ लेनाइ ई कतहुसँ उचित नहि छै। आओर अगर समाजमे एहि तरहक कर्म होबऽ लगतै, एहि तरहक आतंक हेतै, तऽ फेर इंसान अपना समाजमे सुरक्षित केना छै, अपना घरमे सुरक्षित केना आइ जे हल्ला हुजत होइतै तऽ समाज दौड़तै, कोदारि छीन लेतै, खंती टंगारी छीन लेतै, लेकिन हल्ला नहि केलकै। घर ढुकि कऽ चुप्पै मारलकै। आब चुप्पैमे तऽ सब बाध बोनमे छै, कोइ नहि बुझलकै। कथीसँ मारलकै? आँय? कोदारिसँ, कोदारिसँ मारलकै। देख सकै छी, आओर दृश्य एहन छै अङ्गनासँ लऽ कऽ दलान तकके जे अगर आबि जायब तऽ देखल नहि जायत। पूरा रक्तके जे बहाव छै से अङ्गनासँ लऽ कऽ पूरा एकदम दलान तक छै, आओर देख कऽ मोन विचलित भऽ जायत। आओर औरतके घरसँ झोट पकड़ि कऽ बाहर लऽ जा कऽ मारनाइ, आओर ताहिके बाद हमरा लगैत अछि कोन तरहक मतलब ई मनोस्थिति भेलै, ई कोन तरहक आतङ्क भेलै? ई तऽ कोन तरहक छियै? इंसान कहाबऽ लायक नहि छथि एहि तरहक लोक। जे सब देख सकै छियै जे एहि बच्चोके मारऽके कोशिश भेलै, लेकिन ई बच्चा अन्दरसँ केबाड़ लगा लैत छै तऽ ई बचि जाइ छै। आओर हिनकर भायके यानी कि विजय यादवके आओर हिनकर माँके सोनी देवीके निर्मम हत्या होइत छनि। जे हत्या केनहार छथि हुनकर नाम सरोज यादव छनि। आब ई प्रशासनके दायित्व बनैत छनि जे एहन तरहक जे हत्यारा सब छै, एहन तरहक जे आतंकी मानसिकताके इंसान छै, तकरा सबके पकड़ि कऽ सख्तसँ सख्त सजा देल जाय, जे समाजके जे सौहार्द्रता छै, समाजके जे ई शान्ति छै से नहि बिगड़ै। कमसँ कम एहि तरहक आतङ्कमे आखिर समाज जीतै केना? आइ सब लोक एहि टोलके कहि रहल छथि जे आइ हिनका घरमे भेलनि हेँ, भऽ सकै छै काल्हि हमरा घरमे हुए। आइ हम देखलियै, काल्हि केओ आओर देखतै। लेकिन अगर एकरा सबके, एहन एहन आतंकी सबके सख्तसँ सख्त सजा नहि भेटतै, हालाँकि आक्रोशमे ई सब खूनके बदला खून या एहि तरहक मांग कऽ रहल छथि, लेकिन सख्तसँ सख्त सजा तऽ जरूर भेटबाक चाही, कियाकि एहि मानसिकता लऽ कऽ समाजमे जीबै लेल अधिकारी ओ सब नहि छथि। एहन तरहक लोकसब जे सरोज यादव सन सन लोकसब छथि से सब समाजमे जीवऽ लायक इंसान नहि छथि। चलै छी, हमरा सब कोशिश करब प्रशासनके जे अपडेट रहतै से लऽ कऽ अपने लोकनिके सोझा आयब। सहयोगी सरोज मिश्र संग हम स्नेहा झा, झौआ, मधुबनी। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।